तोरा लग से। हमरा लग से? हाँ, तऽ तोरे लग तऽ गेल छलो लाई मुरही लऽ के। तऽ तऽ लाई मुरही कहाँ है? हाँ। आँय? घर नहि पुगलै तोरा सबके लाई मुरही? नहि पुगलिया। कहाँ? ओ दीदी सब पुछली तऽ दीदी कहलक कि कहाँ अइलो ह तोहर माय? आँय यै, केहन बात, आँय, केहन बात बजै छियै? आँय, घरे से जते लाई मुरही जे बनैने छलियै, तिल के लाई, मुरही के लाई, सब बना के देलियै, छिटा ने बान्हि के सब लऽ गेलियै बुढ़िया। हाँ। हाँ, कहाँ गेलियै हमरा घरे दिया? हम पुछलियै दीदी से तऽ कहलक कि नहि कोई आइल। एक मिनट, जब अहाँ सबके बेइज्जतीये करे के छल तो पहले कह देती। ओहि दिन बाजार गेल रही हम, कुछो लऽ के नहीं एली। ओहन बात नहीं मेजबान। अच्छा ठीक है, नहीं पुगल ने तो हम आबै छी अहाँके घरे लऽ के। कैला कैला पबनी बीजा दे तब? नहीं, हम आइए आबै छी लऽ के। हमरा सब जोरे तऽ बात नहि भेल छल से हमरा आरके कहै छी। जाउ ने, बुढ़िया के कहबै। बस भऽ गेलै, आब कोनो साल कुछो नहीं पठायब, हम सब अपने कीन लेबै। चलू। कैला दोसर पर सियाल रहब से? कनिया। कथी? सब चीज तऽ लऽ के गेल छलै बुढ़िया आ देलकै तऽ देलकै केकरा? बाबू, केना कही रसीली नहि देलकै? आ छिटा में तऽ हमरे आगू ने बान्हि के लग। बुढ़िया कतऽ गेलै बुढ़िया? बुढ़िया कतऽ गेलै? ओन्हरे होतै। ओते हम ताकै छी, भेटतै तऽ तही देखेबै। गई दैया, कोनो चक्कर उकर तऽ नहि है बुढ़िया के? अते लाई कतऽ धऽ देलकै या? देख, अखनी के कनिका जे रौदा उगि जाइ है ने तऽ मिठगर लगैत रहैए, एकदम तपैत नीक लगैए। कपड़ो सब जमे सुखि जाइ है, खींच कऽ जब पसारै छियै तऽ। हँ, एहने बढ़िआँ बात रहैए एहन मे, बुझलियै? आ सुनू ने। ए। हाँ। कथी एहन फटका करै छी? नहि कुछो। कथी नहि भेल? कुछो। कथी भेल? बज्जर गिरा देब लात में। हाँ। तोरा मुंह में लाठी उड़ा के देबो ओइसे पहिले। आयौ का का कैला मारै छियै काकी के? मारबै नहि, साठ बड़का गलती केलकै। कथी केलियै? कथी केलियै वास्ता? आँय? कथी केली? कोन यार के दहेली लाई मुरही? देखिएगा, देखिएगा, मुँह ने घाव भरला। कोन भतार के दहेली? अपना बेटी घर पर गेल। कोन बेटी घरे आय? उहे बेटी जमाई आयल छलो तोरा घरे? आय? हाँ। आय काकी, केहन छगल भगल बाली छियै, कहै छी बेटी के लाई देलियै, यहाँ कपड़ा सब दऽ बात देलियै। नहीं बुझबै। हम गेलियै ने, हाँ। वो घरे नहीं छलैया। नहि छलै। ओकरा जेठकी दियादनी के दऽ देलियै, चलि एलियै। कोन जटकी दी आदमी के दली? तू चल ओता। गदिया के रमौल के ना, रमौल वाली। हटत कनिया, हटन हटन। देख, देखो, ए बजर गिरा दे लखवा वाला। हमरा हमरा भाई के कर दे। गदिया गए गिरा लखवा वाला रे। गए माय गए, सुनना सुनना, कैला मारै छै? आइ माय, एते जे लाई लग गेलियै बान्हि के, से कोन प्रेमिया के यहाँ ए दऽ? बेसी नहीं बाजा ना, बेटी के दऽ एलियै, बेटी के। ए, कोन बेटी के दली? वही बेटी ले चल। कथी? कोन बेटी के दली? वही बेटी ले देखो, चल। हमरा नहीं मार। नहीं हम चल। भैया नहीं छल। नहीं जेबी तऽ सार की तोर जिंदा काट देबौ। ये जाबै, ये जाबै, ये जाबै, ये हाँ, जाबै। चल, हम फेक थोड़बे देलियै। चल। हम दऽ एलियै बेटी के। तऽ कहीं अनलकै? रास्ता में रे मार। अपना गाड़ी। बड़ा गाड़ी। उहे बेटी जमाई के आयल गाड़ि पड़ि के गेलै। चल। चल। बाप रे बा, नाम घिना के धऽ देलकै ई बुढ़िया। कहने छलियै ने जे मिठा मुरही लाय आब, हम बना दै छियो लाय, तऽ नहि। नहीं भौजी, एकरा अपना मतारे बड घमंड छलिया, हमार मतार घर से अतै मुरही चुरा के लाई खो खैले। है तऽ साल भर के दिन तऽ नैहरा से अथी तऽ अपना घर में नहीं करतै। हम बिसर गेलिया आइ दिन के बाद। रुक रुक। हम कथी रुकै? रुको गे बौआ के, तोरा घर पर आयल छलियै है, बेटी कैला ने देलो एकरा सबके? गे गे माय, कखनी तू आयल छलियै? केना झूठ बजै छी? ए, क्या चुप ना, केहन बात बजै छै? तोरा नहि देलियौ या कठौती? मतलब नहि। एते ढिटगर अहाँ भऽ गेलियै, आब हमरा घरे पैस के झूठे के हमरा भौजी के दऽ दियौ ना। एना नहि करू, हम नहि गलती बजै छी। हमरा रास्ता देखल छला, हम एलियै एहिठाम, अहाँ सब नहि छलियै, कहलकै बाजार गेल है। तऽ धऽ देलियै आ धऽ कऽ ई बुढ़वा कहने छलै लगले या, ताहि चलते चलि गेलियै आ नगद या कमर। आइ झूठ बाजी बुढ़िया, हमरा फंसबै छै तू माय? देख बौआ, देखे तो रैया कैला बेकार में दोसर के नचबही? देखै छी बुढ़वा हमरा खा जेतै। कहि जाइ, छोड़बै नहि। कहि जाइ बेटी, कहि जाइ। हँ। नहि, नहि देलकै यौ। कथी कहै छै हमरा भौजी के? माय, बहुते बेइज्जती भऽ गेल छै, आब नहि कर बेइज्जती। या या बढ़ी। चूड़ा मुरही सब खत्म भऽ गेलो, लाइ सब खा लेलियै। देखला ही। भौजी। देखला ही, यही ओढ़नी ने बान्हि कऽ भरि कटौती लऽ कऽ आयल छलियै हुआ। भौजी, एकटा बात कहू तऽ, अहाँ कहिया लाइ बनेलियै से अपना नैहरा पठा देलियै? ई तऽ हमरा माय होए के यहाँ नहीं बात, चुपचाप नहीं रहू। कथी अहाँ कहलियै ये दीदी आई? हम कहलियो ह कनिया, मिठा हम लेने छी मुरही आ तिल आनि दे, तऽ केहन जवाब हमरा अछि के तू देला हा, चलि गेला, पित से पठा देलियै। हाँ तऽ हमरा नैहरा के पठा देबी अहाँ। जब पठैली या तो झूठ केला बजलिया? हाँ। जे नहीं आयल छलिया। झूठे बेकार में अपना साउस के बात कह देलिए। आ, यहाँ सब अपना में नहीं परचावे छी, हमरा मार खियावे छी। बुढ़वा न क दैया के मार मारलक या तबा कोन या या तमा। माय, गलती भ गेलै, माफ कर दू। नहीं देखलाई देखलाई, जमाई हमर भतार है। आँय? बाबू। यार है, हमरा कहैया कोन भतार लगबे गेल अखनी। बाबू, गलती हमर, तू माय के नहीं मारक, एहिमे सरासर हमर गलती। हमरा नहीं दे के चाही, लेकिन दियादी झगड़ा नहीं बुझी छौ, खिनिस पर दऽ देलियै। तू माय के केला मारी छौ तऽ? हैं? झगड़ा नहीं करू अहाँ सब ले। हाँ, बगैर मतलब में तू तऽ खैला ना। भतीजा है। भऽ गेल ना? हाँ। या दिन से हम कुछो सामान के नहीं हम अथी करै चल छी। चल चल। हाँ, चल ना या। जी दिन मनाओ ना। दही मना तू हमरा बड़ कहै छलै हमर माय यार अपन भौजी पास खाय। भौजी, अहाँके गलती के वजह से देखियौ अपना सास ससुर के नजर में सेहो गिर पड़ली आ इहो हमरा कहियो नहि गुदानते। ओकर करनी देखै छी, अही चालि पर देलियै हम, बुझलियै कि न? हे, ओकरा कहै छै अपन करनी नहि देखै छी। हमर ससुराल से प्रत्येक साल अबै छलै। हाँ, जाओ। पहिले झगड़ा करै छै। तू ए सुनू ना। तू पहिले दऽ देले हमरा के। तोहर मतार केहन छुछुन्नर हौ, लोग के नैहरा से सनेस आबै है कि कहती जे ननद के हमरा सनेस कऽ के दिय। तऽ सब करदानी तोरा मतार के, हमरा नहीं कुछ कह, तू जो एजा से। अच्छा ठीक है, जाइ छी हम। कह जे ओहिए से चूड़ा लाइ के पठा दे।